किछु दिनसँ सोशल मीडिया पर जे छै बहुत तरहक भ्रान्ति वला बात सब पसरि रहल अछि जे दरभंगा एयरपोर्ट फेरसँ बन्द भऽ जेतै या फेर बहुत रास एहन चीज चलि रहल छै जाहिके बारेमे बता दी कि डी जी सी ए द्वारा स्पाइस जेटके 50%के विमानके जे छै से ग्राउंड कयल गेल अछि। तकर कारण ई छै जे किछु टेक्निकल इशू छै, जाहिके कारण यात्री सबके सुरक्षाके ध्यानमे राखैत एहि काजके कयल गेलै आओर ताहि दुआरे जे छै से दरभंगे एयरपोर्ट पर नहि, देशके अन्य अन्य बहुत सारा एयरपोर्ट पर विमान सेवा जे छै स्पाइसके से कम भऽ रहल छै। तऽ ताहि लए चिन्ता करऽवला विषय नहि छै। हालाँकि ई जरूर छै जे दरभंगा एयरपोर्टसँ अनियमितता बहुत रहलैए, चाहे ओ वर्षाके समयमे यात्री सबके सुख सुविधाके होइन या अहाँ गर्मीके समयमे देख लियौ जे तपल रौदमे ठाढ़ भऽ कऽ हुनका सबके यात्रा करऽ पड़लनि हँ। बहुत रास चीज छै, ने शेडके व्यवस्था छै। अपने सब देख रहल छियै, कैमरामे ई नजर आबि रहल है जे टर्मिनल जे बिल्डिंग छै ताहिपर कतहुए कतहु ई देखैत हेबै जे प्लास्टिकके चेयर यात्री सबके बैसऽ लए देल गेल छनि। हालाँकि ई पूरा तरहसँ जे छियै से अनियमितता छियै, कियाकि अगर एयरपोर्ट छै तऽ ओकर जे कमसँ कम बेसिक जे नीड छै आओर बेसिक जे एकटा स्टैंडर्ड छै तकरा मेंटेन जरूर करबाक चाही। चाहे ई पछिला लगभग ई 2 साल होबऽ जा रहल छै आओर पछिला 2 सालमे मिथिलावासी जाहि तरहे अपन कष्ट उठा कऽ या हर तरहक चीजके सफर कऽ कऽ दरभंगा एयरपोर्टसँ यात्रा केलथि हेँ, इहो जे छै से काबिले तारीफ छै। हालांकि सिविल एविएशन मिनिस्टर ज्योतिरादित्य सिंधिया अपन निजी साक्षात्कारमे कतहु इहो कहलखिन हँ कि उड़ान स्कीमके तहत 2 लाख फ्लाइट जे छै देश भरिमे उड़ान भरलकै आओर लगभग 1 करोड़ यात्री ओहिमे उड़ान भरलथि हँ, जेकि कहियो ई सोचि नहि सकै छलखिन जे हवाई यात्रा करब, तेहन तेहन यात्रियो सबके मौका भेटलनि हँ। आओर दरभंगा एयरपोर्टके बात करी तऽ बहुत रास चीजके जे छै सुधारके जरूरत छै। हालाँकि ई पुल अपने सब देख रहल छियै जे नवनिर्मित ई पुल छै, पुल बनायल गेलैए जाहिपरसँ आब टर्मिनल बिल्डिंग तक यात्री सब सुविधामे जा सकै छथि। शेड लागऽके व्यवस्था सेहो भऽ रहल छै। जय मिथिला, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। अपने लोगन के पता अछि जे 8 नवंबर 2020 के दरभंगासँ विमान सेवाके शुरुआत होइत अछि आओर ताहिके बाद लगातार जे छै से 3 शहरसँ शुरू भेल छलै, ताहिके बाद अलग अलग शहरसँ आओर शहरसँ कनेक्टिविटी बढ़लै आओर ताहिके बाद ई विमान सेवा जे उड़ान स्कीमके तहत देशमे नंबर 1 पर अपन आपके राखि रहल अछि। मिथिलावासी ताहिमे बढ़ि चढ़ि कऽ सहयोग कऽ रहल छथि आओर किछु दिनसँ सोशल मीडिया पर जे छै बहुत तरहक भ्रान्ति वला बात सब पसरि रहल अछि जे दरभंगा एयरपोर्ट फेरसँ बन्द भऽ जेतै या फेर बहुत रास एहन चीज चलि रहल छै, जाहिके बारेमे बता दी कि डी जी सी ए द्वारा स्पाइस जेटके 50%के विमानके जे छै से ग्राउंड कयल गेल अछि। तकर कारण ई छै जे किछु टेक्निकल इशू छै, जाहिके कारण यात्री सबके सुरक्षाके ध्यानमे राखैत एहि काजके कयल गेलै आओर ताहि दुआरे जे छै से दरभंगे एयरपोर्ट पर नहि, देशके अन्य अन्य बहुत सारा एयरपोर्ट पर विमान सेवा जे छै स्पाइसके से कम भऽ रहल छै। तऽ ताहि लए चिन्ता करऽवला विषय नहि छै। हालाँकि ई जरूर छै जे दरभंगा एयरपोर्टसँ अनियमितता बहुत रहलैए, चाहे ओ वर्षाके समयमे यात्री सबके सुख सुविधाके होइन या अहाँ गर्मीके समयमे देख लियौ जे तपल रौदमे ठाढ़ भऽ कऽ हुनका सबके यात्रा करऽ पड़लनि हँ। बहुत रास चीज छै, ने शेडके व्यवस्था छै। अपने सब देख रहल छियै, कैमरामे ई नजर आबि रहल है जे टर्मिनल जे बिल्डिंग छै ताहिपर कतहुए कतहु ई देखैत हेबै जे प्लास्टिकके चेयर यात्री सबके बैसऽ लए देल गेल छनि। हालाँकि ई पूरा तरहसँ जे छियै से अनियमितता छियै, कियाकि अगर एयरपोर्ट छै तऽ ओकर जे कमसँ कम बेसिक जे नीड छै आओर बेसिक जे एकटा स्टैंडर्ड छै तकरा मेंटेन जरूर करबाक चाही। चाहे ई पछिला लगभग ई 2 साल होबऽ जा रहल छै आओर पछिला 2 सालमे मिथिलावासी जाहि तरहे अपन कष्ट उठा कऽ या हर तरहक चीजके सफर कऽ कऽ दरभंगा एयरपोर्टसँ यात्रा केलथि हँ, इहो जे छै से काबिले तारीफ छै। हालाँकि सिविल एविएशन मिनिस्टर ज्योतिरादित्य सिंधिया अपन निजी साक्षात्कारमे कतहु इहो कहलखिन हँ कि उड़ान स्कीमके तहत 2 लाख फ्लाइट जे छै देश भरिमे उड़ान भरलकै आओर लगभग 1 करोड़ यात्री ओहिमे उड़ान भरलथि हँ, जेकि कहियो ई सोचि नहि सकै छलखिन जे हवाई यात्रा करब, तेहन तेहन यात्रियो सबके मौका भेटलनि हँ। आओर दरभंगा एयरपोर्टके बात करी तऽ बहुत रास चीजके जे छै सुधारके जरूरत छै। हालाँकि ई पुल अपने सब देख रहल छियै जे नवनिर्मित ई पुल छै, पुल बनायल गेलैए जाहिपरसँ आब टर्मिनल बिल्डिंग तक यात्री सब सुविधामे जा सकै छथि। शेड लागऽके व्यवस्था सेहो भऽ रहल छै। ऊपरमे आब वर्षासँ कमसँ कम टेम्प्रोरी जे एकर निवारण छै से कयल जा रहल छै। टेम्प्रोरी आब लोक सबके, यात्री सबके नहि रौदमे ठाढ़ होबऽ पड़तनि आओर नहि बरखाके झेलऽ पड़तनि। बात अगर करी अनियमितताके आओर बहुत रास चीजके कमी छै दरभंगा एयरपोर्टके, सबके पता छै जे एकटा एयरपोर्टके स्टैंडर्डमे ई नहि जा रहल छै, लेकिन तैयो हमर सबके जे आसपासके क्षेत्र छै, जिला छै, ताहिमे लोक सबके बहुत रास तरहके सुविधा भेटलनि हँ। जतऽ पटनासँ आबिकऽ पटनामे उतरिकऽ फेर पटनासँ ओतेक किलोमीटरके यात्रा कऽ कऽ आबऽ पड़ै छलनि हँ, ततऽ अभी यात्राके किलोमीटर कमि गेलै आ लोक सुविधासँ अपन घर जा रहल छथि। आओर धीरे धीरे हमसब एहि दरभंगा एयरपोर्टके उन्नतिके तरफ बढ़ैत सेहो देखबै। आओर जे निजी एकर जे दिक्कत सब छै, जाहि तरहक सुधार चाही, परमानेंट टर्मिनल बिल्डिंग नहि रहऽके कारण, ताहिके बाद यात्री सबके जाहि तरहके बैसऽके सुविधा देल गेल छनि, प्लास्टिकके चेयर पर बैस रहल छथि। आओर ई अप्रोच रोड जे बनायल गेलै से एखन बनायल गेलै, लगभग 2 साल होमय जा रहल अइ एयरपोर्टके, ताहिके बाद जाहि तरहक दिक्कत सब छै ताहि पर चाहियनि जे सिविल एविएशन मिनिस्टर होथि वा सरकार होथि, ओ सब एहि चीज पर ध्यान दैत आओर यात्री सबके जे सुख सुविधा छै तकरा जरूर ताहिके ध्यानमे राखैत जे छै से एयरपोर्ट पर, हालाँकि जे जमीन अधिग्रहणके बात छै परमानेंट टर्मिनल बिल्डिंग लए से भऽ चुकल छै, लेकिन ताहिके बावजूद बहुत रास चीज छै एयरपोर्टसँ जुड़ल जाहिपर सरकारके आओर एविएशन मिनिस्टरके जरूर ध्यान देबाक चाहियनि, ताकि यात्री सब सुखमय जे यात्रा छै से कऽ सकथि। आओर आगू जे सपना सरकार देखेने छथि या फेर हमसब मिथिलावासी सब देख रहल छी जे ई इंटरनेशनल एयरपोर्ट सेहो बनत, तऽ ताहि लए पहिले चाही जे जे एखन हमर सबके ई नेशनल एयरपोर्ट अछि तकर कमसँ कम जे सुख सुविधा सब छै, जे बेसिक नीड्स छै, जे इन्फ्रास्ट्रक्चरमे जे जे कमी छै, जाहि तरहक दिक्कत एयरपोर्ट पर आबि रहल छै तकरा पूरा कयल जाय। आओर ताहिके बाद जे छै से इंटरनेशनल एयरपोर्ट दिस सेहो आशा जरूर राखल जा सकैत अछि। मिथिला मिथिला छी आओर मिथिलाके आगू बढ़ैत जरूर देखबै, कियाकि उद्योग कहियौ या फेर कार्गोके जे ट्रांसपोर्टके जे सिस्टम सेहो भऽ गेलै। एहि बेर लीची 2 बेरसँ सेहो जा रहल अछि आओर आगू उम्मीद कऽ सकै छी जे बहुत रास एहन चीज छै जाहिमे एयरपोर्ट भूमिका निभायत, तैँ एकर बन्द होबऽके तऽ कोनो प्रश्ने नहि उठै छै। आओर ई जे सोशल मीडियापर भ्रान्तिवला बात सब चलि रहल छै, नेगेटिव जे प्रोपागेंडा छै से कयल जा रहल अछि, आओर एहिमे कोनो कोनो जे छै से सच्चाइ नहि छै, कियाकि अगर ई दरभंगा एयरपोर्टके शुरू कयल गेलैए तऽ अभी चालू रहतै। आओर सरकारके चाहियनि बस कि कनि एहिपर ध्यान देथिन, सरकार या सिविल एविएशन मिनिस्टर दुनू गोटेके चाहियनि एहिपर कनि ध्यान दऽ कऽ सुख सुविधा सबके लागू करायल जाय, ताकि लोक जे छै एतुका आसपासके जिलाके जे यात्री सब छथि से सब एतऽ यात्रा करैत रहथि आओर जे उड़ान स्कीममे अपन नम्बर 1 स्थान बनेलक है से ओ स्थान ओकर बरकरार रहि सकै। हालाँकि अगर सोशल मीडियाके भ्रांति आओर नेगेटिव प्रोपागेंडाके बात करी तऽ ओ लोकनि एहि चीजके नेगेटिव प्रोपागेंडा कऽ रहल छथि, जे लोकनि सोचि रहल छथि जे ई दरभंगा एयरपोर्ट बंद भऽ जाय हुनकर सबके जिलामे या अन्य अन्य जगह कोनो आओर एयरपोर्ट शुरू भऽ जाय, ताकि जे ई दरभंगा एयरपोर्टके जे ई मौका भेटल छै से तऽ दरभंगासँ हटि जाय। लेकिन अगर एतऽ जे विमान सेवा कम भऽ गेलै तकर बात करी तऽ आबऽवला किछु समयमे जे छै से ओ जे स्पाइस जेट वा अन्य अन्य विमान सेवामे जे दिक्कत आबि रहल छै तकरा सॉल्यूशन निकालि कऽ जे छै एकरा फेरसँ ओहिना जे हमर सबके जतेक चाहे ओ 16टा रहै छलै या फेर जतेक डेलीके विमान सेवा छलै तकरा ओहिना चालू करा देल जेतै आओर सफल रूपे जे छै से एयरपोर्ट अहिना चलैत रहत। एहिमे कोनो ई सोचऽवला बात नहि छै आओर जे बात भऽ रहल छै ताहिपर ध्यान दैके कनिकोटा जरूरत नहि छै। तऽ अहिना हमरा सब सङ्गे बनल रहू। सहयोगी राजीव चौधरी सङ्ग हम स्नेहा झा, दरभंगा एयरपोर्ट, दरभंगा।